साउस के बच्चा होनहारी छै आ ते हमर घरवाली गेलै नैहरा आ ताबे तक नहि औतै तब तक हमरा बड मेहनत लागैया। ते खाना बनाउ आ दोकानके सामान सब से बनाउ। ये सामानो बैके दोकानके हमरा सधि गेल छै, खुजरिया सधि गेलै, निमकिन से सधि गेल छै, आ लिट्टी सब से सधि गेल छै। की की बनाउ आ कचरी सब से सधि गेल छै। हर सामान हमरा रातिमे बनबऽ पड़त। तेँ एखन हमर दोकान बन्द छै। जब तक नहि छै तब तक तऽ हमरा मेहनत तते करऽ पड़ैया से नहि छै। आ रहतै तब हमरा थोड़े एते मेहनत करऽ पड़त। ये बड़ा बिगड़ल मार बुढ़िया के झाड़ू बारह लगा झाड़। हाँ, खाना नहीं बनेला कन्ना कहाँ निकल गेलैया आ हमरा पेट में भूखे बिलाइ कूदैया। की करै छै चुनाव भाई? देखिए तऽ भाईजी। की भेल कनिया? की करै छथिन? ऑमलेट बनबै छै अंडा के। हिनका से बनाल होइ छन? आ हेतै नहि आ छै। लाबत हम उल्टा दै छी, लाबत तऽ। ले, ले, उठाउ। दोकान बंद कऽ देलखिन? सामान सब ने दोकान के सधि गेलै। अच्छा। तें अखन खाना बना लै छियै आ खा पी के आ तब बनेबै दोकान के सामान। अच्छा, दीदी कहाँ गेलखिन से? नहिरा गेलै। हँ, दीदी नहिरा चलि गेलखिन? हँ। ओ दीदी कहाँ गेलै तऽ गेलनि? हँ। हँ। से किया? हमरा साउस के ने बच्चा होनहारी छै। आ बच्चा होनहारी? हँ। ई की कहै छथिन भाई? 9 गो भेल छै आ जो फेर होय वाला छै। यानी कि 10 गो? हँ, 10 गो। My गे my, दूगो कहथिन आर करे लेतन तऽ पूरा एगो क्रिकेट के टीम भऽ जेतन। हाँ, बहुते अंडा छनि भाई, अकेले खैथिन अते? तऽ की करियै कन्या, रसा रसा अपन खाइ छी अपन। अच्छा, हाँ। अब बुरा नहीं मानथिन तऽ एगो बात कहियो। कथी कहू ने कन्या। ओ ना हाँ, हमरा घरे ना की कहू ने। ओ कथी कहै है, खस्सी के मीट जे है से बुढ़िया बनो के हमर घर वाला। हाँ। हमरा ओ चीज नहीं नीक लगैया। तऽ कथी खेबै? कनि हिनका घरे भात हम खाय ला सोचै छलियै हन। तऽ लऽ लिअ ने कनिया, ओहि लए हमरा थोड़े अभाव रहैया कोनो चीज के। लऽ लिअ। हँ, लऽ लिअ ने, जते खायब तते लऽ लिअ। हिनका कोनो दिक्कत नहि ने? नहि नहि नहि, कोनो दिक्कत नहि, देलासँ नहि घटि जाइ छै। इएह तऽ कहलियै, पूछि लै छी भाईजी से। लऽ लिअ ने, तऽ अंडो लऽ लिअ, तऽ ओहि लए नहि छै कोनो कोनो दिक्कत नहि। नहि नहि नहि। कहाँ छनि भात? हैया छै, भात छै आ सब्जी छै। अच्छा, भात एहि पर से ऑमलेट छै। ओ गे माय गे, अपने खाना बनेलखिन हँ? हँ, अपने हम बनेलियै हँ। अरे जकरा सब्जी के लूरि छै तऽ बनायल हेतै कि नहि हेतै? हँ, होतै, किया नहि। दोकान के एते सामान छै, ऑमलेट ही बनबै छियै, किदन बनबै छियै, हर चीज बनबै छै। हमरा दोकान मे नीक नीक रहै छै। हँ, से तऽ सही बात छै। सिंघाड़ा सब देखले खेलियै तऽ केहन लागै? बड़ा नीक रहै छै आ हिनकर दोकान। खजुरिया सब केहन लागै छै? हर चीज बड़ नीक रहै एहि छै। दुआरे राति के बनबै छियै से हाँ। कोइ सीख नहि जाय दिन के बनायब तऽ। अच्छा, तें रातिए के सामान सब बना लै से छियै। वाला बात छै। हँ। ओ, लेकिन हमरा सिखा दियथिन नमकीन बनबै के, हमरा नमकीन बड़ा ही पसंद। आ तरकारी नहि खेबन। लऽ लिअ तऽ इएह लऽ लिअ, ओहि लए की छै। खा लिअ। हँ, खा लिअ, खा लिअ, अहाँ लए नहि छै कोनो बात। हिनको ला राखि दै छियै आ हमहूँ खा लै हँ छियै। तऽ खा लिअ ने, ओहि लए की छै। खा लिअ ने। हँ, बैस के खाउ ने। आ, ठीक छै, ठीक छै। ए, ई ओते बनाबत आ ओते ही। एगो बात कहू कनिया? आ, की बात? पैसा बाकी छलै से देलियै? अब टोला छोड़ के कोनो भाई जेबै गाँव छोड़ के से आ दया न देबन। घरो वाला अहाँके नहि देलक पैसा? नहि देलखिन? नो। दऽ देतन, दऽ देतन। अन्ना करबै तहन तऽ हेतै, दोकान चलतै। तेहन गाँव घरक आदमी सब या महिला आ मर्दाबा सब एक खा लेलक आ पाइए नहि देलक। भाजी। हँ। आमलेट बड़ सुंदर बनल छल। चहटगर छै कि नहि? हाँ। खाउ खाउ तऽ खा लिअ। मिरचाई प्याज धऽ कऽ कचर के देने ए छथिन। सब मसाला देने छियै एकदम, केना टंग लागै छै खाइमे। और बना दू? नहि, अपने ला बनेथिन कहियो, हम अपने भऽ गेलै। तऽ लऽ लिअ ने, इहो के लऽ लिअ ने। एहिमे नहि हैत, एहि भातमे नहि। लऽ लिअ, लऽ लऽ लिअ, इहो खा लिअ। अरे ना ना। नहि नहि नहि, अहें खा लिअ, ई भात साथे ठीक रहत। कते मानै छथिन भाईजी। भरि पेट हम खिबै छियै ककरो, आधा पेट नहि खिबै छियै। अच्छा, जब बात है उसे ने बड्ड मानै छथिन। देखियौ, हम सबके मानै छियै। आब हमरा पेट के बिलाइ कुदनाइ बन्द भेल, पेट मे अन्न गेल तऽ कते भूख हमरा लगल छलै। हँ, हमर घर वाला हमर बुढ़िया बुझलकै, धुरछिया भूखले रहल। आ सुतले रहतै घर में किछु भेल हन आँय घर में किछु भेल हन हल्ला गुल्ला अरे ना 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 ओहि सब ला रोकैए के दाई त चौरा पट्टी वाली है बुझियो ई फेरा के बुझियो भैंसुर लंग केना खाए गे मैया गे मैया अखने हम कहली घर में खेला नहीं मिले है वैसे भी बनावे में त नाकर नुकर करे छे त ओहिना छुछुआ छुछुआ के खायत कहै नहीं छै को ला शरम एक एगो रत्ती- बात बताओ अहाँ के करेज किया फटैया अरे हमरा किया करेज फटत आँय? नहीं नहीं हम केकरो वहाँ जाइ छी केकरो से हंसै छी केकरो से बाजै छी तऽ अहाँके करेज किया फटैया यो हंस हंसबो बजबो करे छै ओकरा से लोग कि जे हंसे बजे वाला रहे आँय अहाँ के के लागत से कनको लाज शरम होय है आँय भाईजी लगतै तऽ कथी भेलै भाईजी कहै छियै भैंसुर लागत भैंसुर आ भाव भैंसुर एक कोस दूरे में रहै छै से पता तऽ है भैंसुर के कोनो सिंह निकलल छै आँय आँय हमर मर्जी हम जेना रहू हमर मर्जी हमर मन करतै माथा पर साड़ी हटाइए के रखबै हमर मन करतै टांगे उघारि के बैठबै क्या सब चीज गे हेतै माँ केहन मौगी है पूछियो समझाबे के आइ काल्हि रहबे नहि छै ककरो नीक कहियो तऽ उल्टे मतलब समझै छै आ हिनका हिनका एको रत्ती शरम विचार हिनको नहि होइ छनि नहीं भौजी अहाँके तऽ एनाहिते देह जोड़ैया दूर और भाई घर में आबै छी अथी करै लए बेच दी ना के 10,000 में बेच दी ताकि यहाँ खुला भर के खइहा दूर जो बाप रे बाप देखी देखी मैं देखी देखी एको रत्ती लाज शरम होइ छै ई तऽ मर्दनिया भऽ गेलै मर्दनिया एक नंबर के अपना घर के खाना पीना बना के की खाइ भेलै? छै अपना छुछुआ गोटिया चाह काटवा ले के भाई रे भाई तू लगवा भैंसुर हमरा कन्या के आ हमर कन्या तोरा भागो लगता आ तो तू साइड के आहे आब नहीं मानल जाइ छै बौआ आब नहीं मानल जाइ छै दूर जा हम कथी देखिए एकर चाल चलन एकर चाल चलन देखे त हमरा दादी लागत रहैया तू सुधारबी कि नहीं सुधारबी तीन ए, थप्पड़ नहीं सुना शर्मा ओ दिन कन्या खेलको से पाई नहीं दलको से ला पहले पाई बाप के अलवा लेना लेना नहीं लगी खेलका तकरा से राख हमरा तऽ कन्या के हम राखि लेबो से कहि दै छियौ राख ला हाँ। ई बहिनी अपना त लाजे शरम नहीं होइ छै आ हमरा कन्या के जाहे राखै ले कहथिन न समझा आइ अंडा भात खेलको हन 100 रुपया भऽ गेलो बही पर चढ़ि गेल बिना मतलब के देखे जा हाँ। कथी बही पर चढ़ाल बा खो सुन लेबो रे खियालक तू आइ समोसा खियालक अरे भैंसुर तू जी जानबा हम जान पकड़ के गलमुद लगा के लग होटल पे काम करथुन तब ये हेबे करते लाथुन जाय लाथुन ना रे ई की बात बात की बात देखिए भाई जा तुम तऽ पानि के राखो रे सब के चलते घर वाला के पकड़बाबै छियै अहाँ के लाज शरम नहि होइए? अपन पेट के खातिर सिया के बेच सकै छियै तऽ अपन सिंगार के खातिर सास के बेच देबै हम तोहर बाप हमरा हाथे बेच देलको तोरा हमरा हाँ बुझी बुझियौ अहें सब कहियौ आब ई खाय पिए के चलते ई हमरा बेच बेटा के बेच देलक जे केहन छै गे 10,000 में 10,000 में तोरा पेट में आगि लागल छलौ बज्जर खसल छलौ जे हमरा बेटा जे हमरा घर में वन तीमन नहीं था आब जा रा बीत गेल अहाँके बेटा देखी जे आब जा बेटा के भाईजी नहीं। छोड़ देले कथी लाबे पाइ छोड़ा हमरा बेटा के कैले हमरा बेटा के कैले आँय एते जे भूत चढ़ल पाइ कौड़ी के तऽ चलि जो नैरा बाप के देरी नहीं सर तू चल दुकान पर हाँ। प्लेट धुइहे लोग सब खेतै सब तऽ निकल सिंघाड़ा सब लऽ जाओ चल अरे दुकान लऽ जाओ चल, जाओ, कि हमर बहू खलका समोसा खाता हो के जाति में आओ हाँ, चल। ए, एक मिनट बात जा बौआ जा गे ना गे गे हमरा बचा ना गे ई मौगी त हमरा बेच लेलको गे चल आइ रे बौआ रे रे नहीं लग जो हमरा बेटा के तोरा हम ए, काकी एक मिनट ना बाजि सकै छी देखे जा आइ लेकिन ई ठीक काज नहीं तू करे जा जूनालाल भाई अथी ठीक काज नहि करै छी हमरा बहू के तू खिया पिया देलक आ तकर बाद तू हमरा बहू से फुसला के हमरा बेचवा देलक नहीं हो आइ तऽ आओर की तू की चाहे जा फ्री के नौकर चाहिए फ्री के फ्री कैश देने छौ रे भाई 10,000 देने छौ तोरा घरवाली बुझियौ बुझियौ देख लिअ सब्सक्राइबर बाबू अपने सब एहन